हेलो, केहन छी अहाँ सब? तऽ उम्मीद करै छी बढ़िए आयब। हमहूँ बस ठीक ठाक छी। आओर ई वीडियो अइ मधुश्रावणी दिनके, जाहि दिन हम अपन दीदी एहिठिना गेल रहौँ आओर ओकर बेटीके मधुश्रावणी रहै ओहि दिन। ओकर पहिलहो हम ओकर बहुत सारा वीडियो डालने छी यूट्यूबपर, तऽ ई वला वीडियो हमरा लग रहए, लेकिन एडिट नहि कऽ पेलहुँ टाइमसँ, ताहि दुआरे हम एखन डालि रहल छी। तऽ वीडियो एन्जॉय करू, वीडियो बहुत नीक लागत देख कऽ। देखी देखी हम गीत सब रियल वॉइसमे रहऽ देलियै एहि दुआरे किएकि मिथिलाञ्चलके ई शोभा छै ई गीत सब। आब बहुत लोग लोकके ई गीत सब नहि याद रहै छनि या नहि हुनका गाबऽ नहि अबै छनि। जेना हमरो सबके बहुत सारा गीत नहि अबैए, तऽ ताहि दुआरे हम गीतके नहि एडिट केलहुँ, गीत रहऽ देलियै। दोस्त मोहन बेर सोहाग बेर सुंदर बेर आधा सोन जगत को सोन महत राजा बेटी जुगो तुमरा बहिन औद कोद महानाग से नाग पांच पुत्र बरसी बियाह लिल्ली सन भाग पबनी बागिया में प्रीतम सब फूल फूल प्रीतम मालिन गे बेली चामेली गुलाब प्रीतम मालिन गे बेली चामेली गुलाब काथी डाली लोड़ब प्रीतम बेली प्रीतम मालिन गे डाली भारी लोड़ब काचना प्रीतम मालिन गे इधर देख ना। डाली भारी लोड़ब काचना वीडियो अगर कनिको नीक लागत तऽ रिक्वेस्ट अइ कि लाइक आओर सब्सक्राइब आओर एकटा दूटा नीक नीक कमेंट जरूर कऽ देबै वीडियो परमे। एखन हम नया नया वीडियो डालनाइ शुरू केलहुँ हेँ, तऽ कमेंट अबै छै तऽ वीडियो बनबैयोके मोन करै छै, ओकरा एडिट कऽ कऽ डालैयोके मोन करै छै। तऽ अगर नीक लागत तऽ एगो दूगो कमेंट जरूर कऽ देबै आओर सब्सक्राइब जरूर कऽ लेब हमर यूट्यूब चैनलके, खुशबू झा मिश्राके। आओर जे मिथिलासँ हेथिन हुनका पते हेतनि जे आइके दिन दुल्हा अबै छथिन, तेसर सिन्दूरदान होइ छै। लेकिन कोनो कारणवश नहि आबि पेलखिन दुल्हा, मतलब झाजी नहि आबि पेलखिन, तऽ ताहि दुआरे विधकरी आयल छलखिन गामसँ, तऽ ओ टेमी देलखिन आओर उएह कहलखिन कि अहाँ सिन्दूरदान कऽ दियौ। तऽ हम सिन्दूरदान, मतलब सिन्दूर देलियै, तऽ सभ हमरा कहलक, तऽ फेर हम सिन्दूरदान केलहुँ आओर कनि मतलब सिन्दूर देलियै कनिआँके। आओर कनिआँ के छथिन से अहाँ सबके हम पहिलहो बहुत बेर बता चुकल छी। हमर बड़ी वाली बहिनके बेटी, मतलब हमर बहिनके बेटी, मतलब हमरो बेटी, हम ओकर छोटी मौसी। आई से आधा खर्च छोटी छोटी मौसी उठेतौ। देखी। देखो दिल शामिल बाड़ी हरे परे कर बिना गुना कहाँ जिसे दक्षिण राज सूर्य का साथ देखते बन के रखा मांस खंडब खंडब थोपी मुक्ता गाछ पात के थोपी उतने मोती सोने डाटी रूप बनी सोने बानव चाली सोने इबिनी सुने चिता तगड़ा अंधन बारह दिशा बंधा नारी पावे कुत्ता कोरिया पावे सकल सुन रहा हेमत स्वामी पाप कुमारी पढ़िया अरिया सोने शंका बरखा से जीवन कुंता एक पुरुष जे लक्षय कोष ताय वंश न हो दोष दाय दान बेर मान बेर सोहाग बेर सुंदर बेर आधा सोम जगत रोशन महत राजा बेटी जुगे कुमरा बहिन औद कोद महानाग श्री नाग नग श्री बैसी बियाह पांच पुत्र लिली सन भाग पवनितनी के से सोहाग पर जय अस्त। एहि कनियाके आइ हमही सिन्दूर देलियनि हँ, तऽ आइसँ हिनकर आधा खर्चा हम उठेबनि। ज्यादा खर्चा हिनकर छनि नहि, बस मोमोज, कुरकुरे, कनि मनि, बर्गर आ हाफ पेंट। हँ, तऽ सिन्दूरदान भऽ गेलै। ओकर बाद हम कनि हँसी मजाक केलहुँ आओर कनिआँ सङ्गे, आओर ओकर बाद फेर दुर्वाक्षत पड़ल आओर फेर टेमी दगायल। आओर हम पहिलेहो वीडियोमे बतेने रहौँ कि अगर हमरासँ किछु क्लिपमे उल्टा पुल्टा होयत, कोनो क्लिप पहिले पड़ि गेल हैत आओर कोनो क्लिप बादमे, तऽ ओहि लए हम माफी मङ्गै छी, किएकि नहि आइडिया रहै छै जखन। आओर ई सोहाग मथै लए आयल रहै लोटकी सासुरसँ, तऽ हम लऽ लेलियै। ऐसे अगर दागा जाओ तो कम दर्द करेगा, आंख मूंदने के बाद ज्यादा। अरे, सब साइड हमको दिख ही नहीं रहा। आंख बंद करी ना मौसी, तखन ना। मौसी, हमरा कनी उमर जावे देना। गुड़ि देबै तुरंत, तुरंत मिझा देबै, तुरंत मिझा देबै। ओहिमे गुड़ि दियौ ने हाथसँ, हाथसँ मुड़ि देबै दुनू पर दियौ। हाथमे कनि बुझायत। दुनू पर दियौ आ मुड़ि देबै। हँ, बस। पढ़बे नहि हुनका तऽ अपने बड्ड लगायल जाइ छै। घी लगा दियौ। घी और चल पहिले करऽ दू ने। ओ पढ़लै कहाँ? एकटा पर पड़लै। फेरसँ, फेरसँ। नहि, दोहरा। एकटा के देबै, पड़ऽ देबै। एके साइड में ना। दोनों साइड, हाँ, हेबाक चाही। हँ, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। पर्जन्यो वर्षतु फलवत्यो न वर्षदया पंचताम योगक्षेमो न कल्पताम। ओहिमे से कनि दही लगा। तऽ टेमी भऽ गेल, दुर्वाक्षत पड़ि गेल आओर जे सब भी विध विधान छलै सब भऽ गेल। टेमी पड़लै तऽ कनि दू तीन टा ओकरा, मतलब एक जगह तऽ कनि पैघ फोका भऽ गेलै एगो ठेहुनपर, दू जगह कनि हल्का हल्का पता चलै छलै, मतलब लगभग तीन टा भऽ गेलै। लेकिन बेचारीके लास्टमे जे ओ बड़ावला फोका भऽ गेलै, कनि लागि गेलै ओकरा विधकरीके कनि हाथ ई भऽ गेलै, मतलब ओहो डरि गेलखिन। केओ भी डरि जेतै, तऽ ओहो बेचारी डरि गेलखिन, तऽ कनि लागि गेलै। खैर, ई विध तऽ कनि अजीब जरूर छै, पर आब बनल छै तऽ सभ फॉलो कयने छै, तऽ सभके करय पड़ै छै, तऽ से छै। लेकिन आब पता नहि किया एहन विध बनल छै कि लड़कीके जलायल जेतै। एहन परीक्षा, बहुत सारा परीक्षा तऽ औरते दै छै एहन पर। ई चीज अगर नहि होइ तऽ हमरा तऽ लागैए कि कनि ज्यादा नीक हेतै, किएकि लड़कियोसभ डरल रहै छै कि आइ मतलब सोचैवाली बात छै, कनि अगरबत्तीसँ लागि जाइ छै हाथमे तऽ एतेक दर्द करै छै आओर बुझल रहै छै कि आइ हमरा जला देत, तऽ कतेक डर होइत हेतै। तऽ खैर, हमरो सभके भेल रहए तऽ बड़ा डर भेल रहए। तऽ आओर एहि टाइमपर मे ओ बहुत ज्यादा थाकि गेल छलैए। ओकरा होइ छलै कि बस आब कहए हमरा सभके हँ, समाप्त भऽ गेल छै। तऽ हम उठि कऽ अपन जे भी गहना गुड़िया छै उतारि कऽ दोसर नॉर्मल घरके कपड़ा पहिरू, लेकिन सभ ओकरा बैसेने छलै। तऽ फेर एहि टाइमपर मे चुमान उमान भऽ गेलै आओर खीर देल जाइ छै पाँच गोटाके, तऽ से देलकै। ओ क्लिप हम खैर नहि लऽ पेलहुँ, किएकि भाय कतेक लेतै आदमी? हमहूँ मतलब वीडियो बनबै छी तऽ लऽ लै छी, लेकिन सभ थाकि जाइ छै, कनियो थाकि जाइ छथिन। तऽ एहि टाइमपर मे ओ उठलै, ओकर मुँह पूरा बनल छलै आओर बेसी खेबो नहि केलकै। ककरो नहि मीठ खायल होइ छै आइके दिन, हमहूँसभ अनूनेपर रहौँ। आओर ओकर बाद कहलकै कि बस हम चेंज कऽ लियौ। एखन उएह सएह पूछि रहल छै कि मम्मी, हम चेंज कऽ लियौ। तऽ हम भगवानसँ मनबै छियै कि जिनकर जिनकर बेटी हनि, जिनका जिनका ई पूजा हइ, सभके एनाहिए नीकसँ पूजा समाप्त होइ, जेना हमर बेटी।